नमस्कार, हम रामलाल संपूर्ण मिथिलावासी का सादर प्रणाम। एते एते दिना जे रहै छै अथी मे लहरामे, एकटा बात कहू तऽ हमरा दिल पर की बीतैत हेतै? ये माय के तबियत खराब हो जाइत रही तऽ छोड़ के आ जतियै। तोरे टा तऽ माय छै दुनिया मे, और ककरो माय छै क्या? हमरा केना माय बजै छियो? हमरा माय के तबियत खराब होइ जेतै से के करतै से कह तऽ। तो सब दिन रही के माय के देखे के है। हम अपना माय से भेंट करे चल गेलियै, झंडा मेला रही तो घूमऽ लेल चल गेलियै। 18 अहाँके बरिस कलेजा तलिक जे फटऽ रहली लागल। अपना माय लग तऽ नहि देखली। हमर मैथिली के वरिष्ठतम कलाकार शुभ नारायण झा जी जे तिरहुत मिथिला चैनल खोललखिन हँ, ओहि चैनलके हम उत्तरोत्तर प्रगतिके कामना करै छी। अहिना मैथिली मिथिलाके विकास होइत रहए, आगाँ बढ़ैत रहए और मैथिली भाषा विश्वमे प्रख्यात होइत रहए, से शुभकामना के साथ फेर अपने मैथिलीवासी का सादर प्रणाम करैत हम रामलाल विदा होइ छी। धन्यवाद, सादर प्रणाम। कते मन हर्षित से रे ना परिवार के पैरो दुखा के। नीचे सकिल बेटा। ये मैं आया हमरा नीक से नहीं चलाबै छै, केना चलबै छै रे मोन? एने एने जाइ छै, अपन साइड लऽ कऽ चल ने। ठोकर आ देलक। मारि देतै लोक तऽ। ई ठोकर लग छै, पटकिया देबू उठा के। बुझो सके कि हमर बिदागरी कराबऽ गेल छलै आ ई एक। नमस्कार, हम प्रियंकला विश्वास सम्पूर्ण मिथिलावासीके प्रणाम करै छी। मिथिलाञ्चलके वरिष्ठतम कलाकार शुभ नारायण झा जे चैनल खोलखिन तिरहुत मिथिला, हुनका शुभकामना देबऽ चाहब जे मैथिली मिथिलाके विकास होइत रहत। ठीके में कहबी छी, त्रिया चरित्रम दैवो न जाने। हैं? कोन बात पर कखन तमसायब कि काना बाजऽ लागब तकर कोनो ठेकान नहि। घर में पैर दै देरी अहाँ हमरा जरल पजरल बोल कहऽ लगै छी, बात कहऽ लगै छी, आ तहन कहै छियै त्रिया चरित्रम।